खाका मुर्गा पिका बियार पड़ल रहबै हम डियार। आइ छुट्टी के दिन छै, आइ मुर्गे भात खेबै बढ़िया जकाँ आ एकदम ठाठ से एकदम दुनू टांग पसारि के सुतल रहबै। आइ ए, ए, ई महाजन वाला कतऽ से टकरा गेलै। मरबै एकरा की भऽ गेलै? कहि रहल छै सुनबे नहि करै छै। बाप के यदुआ 440। आइ महाजन वाला भोरे भोरे कहाँ से टोकि लेलक से नहि जानि। आइ बेकार एलै, रुकि जायब तऽ भाइ कहि फेर रहल छै सुनै के नहि छलै। हम सुने वाला कोना छी? आइ तोरी बहिनी, हमरा देखते तू भागला मुंह छुपा के, कहाँ जेबा भाग के? रुक, हम तोरा घर पे आबै छियो। आइ हमर घर वाला के छुट्टी है, आइ काज पर नहीं जेथिन, ते दुआरे कहलिए जाओ आइ मुर्गा लेने आब आ बढ़िया जी का बने आब आ दुनू प्राणी खायब। ते दुआरे हमर घर वाला गेल है मुर्गा लाबै ला आ कहलिए जब मुर्गा सब लऽ कऽ अबै है ताबे हम मसाला तसाला पीस कऽ प्याज सब काटि कऽ ओरिया कऽ सब सामान रखै छी ताकि एतै आ धराक सिना ओकरा भोजन दै लगबै, हम धराक सिना आ बना कऽ चटपटा कऽ खा लेबै। आ नहि होतै तऽ आइ छुट्टीके दिनमे है तऽ कनि चलि जेबै मार्केटो घूमै ला। आँय, सब दिन थोड़ी ने घर पर रहै छथिन, हफ्तामे एक दिन हुनका छुट्टी मिले है, ताहि दुआरे। खूब मुर्गा मछली खाओ आ दुकान वाला के पैसा नहीं दियो। राजू बौआ, मुर्गा मछली खाए ला पैसा है? आहा या मुर्गा मछली कहाँ मसाला पीस गेलै सरसों दऽ कऽ। हाँ, हम सुनबे नहीं कर लिए। अहाँके पैसा बेकारे अहाँ आबि गेलियै। आइ तऽ अहाँके पैसा दैला हम जाहे वाला छली हन। तो अभी आयल छै, अभी दऽ दिअ। अरे नहि, अभी केना दऽ दियौ? कियाकि अभी हमर घरवाला पैसा छोड़ाबऽ के आयल छथिन। हाँ, उधारी खाए ला फटफट दुकान पर आबै छै, लाबै छै सामान, पाइ देला आबै छै, दौड़ दौड़ घरे आबऽ पड़े है। अरे आइए तऽ दिन छलै कि आइ हम अहाँके पैसा जाके दऽ दू, लेकिन हमर घरवाला छोड़ा के अयतै तब ने। ठीक छै, आधा घंटा में आब तऽ दऽ देबै ने? आधा घंटा, हाँ हाँ हाँ, आधा घंटा में आउ, अहाँके दऽ देब। तऽ ठीक छै, आधा घंटा में अबै छै, नहि देबै तऽ घर से सामान सब उठा कऽ लऽ जायब। 2800 रुपया है यहाँ पर। 2800? अच्छा ठीक है, दऽ देबै, जाउ ने। तऽ ठीक है, जाइ छी, आधा घंटा में अबै छी। बा बज्जर खसौना केहन मोरकी वाला सब से नहि जाय। कह तऽ जहिया चाहै छी कुछ नीक नीक तऽ खाउ तहिया भोरसँ लऽ कऽ साँझ तक कर्जा वाला और दौड़ऽ लगै है। कोनो तीतो प्रतीत नहि कर्जा वाला सबके लाज लिहाज तऽ होबे नहि करै है, मुँह उठा कऽ चलत कर्जा वाला पैसा मांगै ला। कह तऽ एहन कहूँ बात भेल का? आँय, लेकिन खर्चो पे हम बड्ड खराब, बड्ड खराब। आ कर्जा वाला सबके आदत ई जे कनि रुपया रहत कि अंगने अंगने भोरे से डोर लगा देत। हैया बा लगत भोरे से एक लाइन से आबैत रहत सब लै ला, दऽ दिया हमर पैसा तऽ बाकी है, दऽ दिया कपार पर देतै। अखन तऽ हमरा पहिले मुर्गा पर ध्यान है, कखनी हमर घर ला मुर्गा ला कहै, कखनी बनेबै, कखनी हम खेबै। तोरी बहिनी, कहीं घर तक नहि चलि आबै। कहाँ गेलू ये? कहाँ गेलौ? या मसाला पीसै छियै। मुर्गा मसाला के छोड़ू, आब जल्दी से ना तऽ भागे के तैयारी करू। भागे के? हाँ। से किया? ये मनसुखा महाजन वाला नहि छै? हाँ। उ हमरा पाछा पड़ि गेल, पाछा पड़ि गेल। यौ केहन बात अहाँ करै छी? अहाँ मुर्गा लऽ कऽ अयलियै अरे तऽ मुर्गा बनेबै ने, मसाला पिसाइए गेलै आ देखियौ हे भातो बनि गेलै, बस बस ई मुर्गा के भुजबै मसाला दऽ कऽ आ दुनू प्राणी खेबै। अखन कतऽ ने जायब? अरे बाप के यलुआ 440 एतऽ से जल्दी निकलू, नहीं ना, तऽ गई कतऽ? महाजन वाला एतऽ तक पहुँच जात तऽ 10टा बात सुना अरे। लैत रहि जा बाप के अलुआ। नहि हम जाउ, नहि जेबै मुर्गा में, जब तक खेबै तब तक कतऽ जेबै नहि। बुझा बुझा, ये नहीं जेबै तऽ फेर गारि बात से सुनबै। हाँ, गारि बात सुनबै। गारि बात सुनबै? अरे तऽ जेबै तऽ जेबै कतऽ? आँय, कतऽ जेबै कहू तऽ अपने। एना करै छी, चलू ने चौकीदार में नुका रहै छी। अच्छा। हाँ। चौकीदार में नुका रहै छी। हाँ। ताकि कर्जा वाला अयतै आ देख लेतै, घीच कऽ 10 गो बात कहतै तै ले। आँय? से तऽ सही बात कहलियै ये। पिछला बेर चौकीदार याद में है से ना? तऽ देखे घर लेतै। बंद केने रहिए, नुकायल रहिए घर में आ से घर खोलबा के अहाँके घीच कऽ लौला, तब 10 गो बात कहला, सामने में कते बेइज्जती भेल। तब कतऽ जेबै, कतऽ जेबै, कतऽ जेबै? कतऽ ने जेबै, हमरा हमरा तऽ मन कुछ नहि फुराइए। एगो आइडिया है। एगो आइडिया? एगो आइडिया है। अरे कोन आइडिया? अहाँ अपना नैहरा चलू। हम? हाँ। अपना नैहरा? हाँ। एगो बात तऽ सही है, कर्जा वाला से हमर नैहरा थोड़ी ना पहुँचता इहे ना, तें ने कहै छी चलू ओते रहब दुनू प्राणी। लेकिन ई मुर्गा मुर्गा बाप के आलू हाँ, आ यार। छोड़ू ओकरा। या, या, या। हलिया बिलाइ खाइत रहतै। बिलाइ खेतै? हाँ, छोड़। के मागे चल, कते बेर चल, चल चल, चल हमरा ला मसाला पीसले भात बनल है। मोटा, अय्या। मोटा, मोटा निकाले दिया, मोटा निकाले। हमर टाइ छी त कि ना यो सबटा सारी सब ले पर चल। देखी अपन कपड़ा ला लेने हम। आ, जल्दी निकालू ना, जल्दी निकालू ना, फेर चलि एतै तब लैत रहि जाब। निकलू ना ये, निकलू ना बाप रे। हमरा तऽ किछु समझ में, घर लगा, घर लगा, जल्दी निकलू। चल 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 चल। हम धरफड़ा देलहुँ, हमर गोतुर चलू, खाइ चलू। गेलहुँ, भात जोड़ले बा। ओह जल्दी। कहलियो राजू। हाँ काका। ई चुना ललबा ना अपना दुनू गोरा के साथे बड़ा चालबाजी करे छौ। सही बात कहला काका तू। हमहूँ गेल छलियै ओकरा घरे तगेदा में पैसा मांगेला, तो ओकर कनिया कहलकै आधा घंटा में आब, आ आधा घंटा के बाद गेलियै तो दुनू में से कोई घरे छेबे नहि छलै, घरो बंद छलै ओकर। घर बंद छलै? हाँ। कतऽ गेलै ओ दुनू? अरे जेबै कतऽ, तकदीर के सितम से अपन सासुर जा रहल छी। चलू ना ये जल्दी झट। हाँ, जाइ छियै, जाइ ए छियै। रे, चुना ललबा लागे छौ रौ। उहे दुनू। रोक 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 रोक, ऐ ऐ रुक रे, ए, पकड़ पकड़ पकड़। कर्जा बोलै यो। हे हे, कतऽ कतऽ जा कतऽ तू हो? नहीं, हमर हम नहीं, हमर भूत से डरा के भागे छै, भागे छै। कहाँ भागे, कहाँ भागे कहाँ छियै हमसब? हमसब अहाँ कतऽ कहलियै आधा भागे घंटा कहाँ में आप पैसा ले ला, आधा घंटा बाद कतऽ गेलियै अहाँ सब? कतऽ गेलियै, कतऽ गेल छलियै हमसब? गेल छलियै किछु काज से गेल छलियै। कोन काज से गेल छलै? अरे देखै नहि छी, मोटा चोटा है कपार पर। आय, कुछ काजे से। मोटा सोदा ई कहाँ भागे छै? मोटा सोदा लके कहाँ भागे छै? बहाना नहीं बना, बहाना नहीं सुने वाला छी हम। भागे कहाँ छियै, कहाँ भागे छियै हम? आय, हम तऽ आबि रहल छियै अपना घर। हाँ। आबि रहल छी? हाँ। कतऽ सँ? कहलिया काका, ए, आब तऽ रास्ता तेरा बतल नहीं हो, कनी दिक्कत भऽ जाय की। हाँ। आँय? हाँ, कोनो बात कहनाइ नहि नीक वाला बात छै। हाँ, किया तऽ नहि बुझै छह, बहुत बड़का हमरा लॉटरी लगलै। ए, केना बता दियै ये। लॉटरी? हाँ, बहुत बड़का लॉटरी काका। कहलिया हमरा 1.5 करोड़ के लॉटरी लगलै हन। 1.5 करोड़ के लॉटरी? 1.5 करोड़ के लॉटरी। आराम से बाज, आराम आराम से, आराम से। कोई सुन ले तो दिन समय खराब छै। ई बात तोरे हम बतबै छियऽ, कोई सुनै तऽ नहि ने, ककरो कही हक नहि ई बात। हम ककरो कथी ला, कथी ला कहबै हम? ताहि दुआरे कनि जा रहल छी झटकि के, तें गमछा हम ओढ़ने छलहुँ से कोई चिन्है नहि हमरा। नहि तऽ नहि बुझै छह, कोई जे बुझि जेतै तऽ सोझे कनपट्टी पर बंदूक हमरा भिरा देत आ सबटा हमरा लूटि लेत। दिन समय खराब छै, जली कि ने? ई जे पैसा जे मिलतो तऽ थैया के रखिया घर में चाप के, कोई बुझे नहीं कानो कान। सही सही बात कहला। कहलियै चुनालाल भैया। आँय। ए, कनि मनि पैसा हमरो दिहत, कनि दोकान में लगेबै, दोकान के बढ़ेबै कनि। ए, राजू बौआ, बात ई है कि तोहर दोकान करकट के हौ ना? हाँ। एल्बेस्टर देल हौ ना तोरा दुकान पर? हाँ। ओकरा तोड़बा के आ पक्का के दुकान तोरा बनवा देबो। छत की पिटवा देतै। हाँ, छत पिटवा देबो। आ, छत पिटवा देबह? हाँ हाँ। आ, काका, तोहर पैसा है तऽ बियाजो लेबह तू? नहीं नहीं, ब्याज के छोड़, अरे मूलधन दऽ दिहा हमरा। कहलियै, अच्छा। बौआ बौआ। हाँ। मूलधन दऽ दिहा आ हमर एगो बेटी है इकलौती, बियाह करवा दिहे। अरे ओकरा ला तू चिंता क्या कर, जा हम ही बियाह कऽ लेबै। बियाह करबै अहाँ? बियाह भेल हन नहि? ए, तू चुप ना। ए, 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 बुझला काका, नहीं हेता तऽ तोरा बेटी के कलेक्टर से बियाह करा देबो। हाँ। हाँ। गाय वाला से? की कहला? कल गाय वाला हमरा बेटी बियाह करबेबी? अरे कल गारे वाला नहीं, कलेक्टर, कलेक्टर। जते पैसा लगतै ओते पैसा लगबा के हाँ। हमर घर ला बियाह करवा देथुन। हाँ, हम चले छियै काका, चले छियै। कहलियै आबि के घर पर लऽ गेली तू, बुझि गेलह? हम चले छियै तऽ चलू ने, गेल चलू ने। चलू ने। चलू ने। बाप रे बाप, बौआ राजू। हाँ काका। ई छोड़ा किस्मत देखी रे, चट से चमक गेलै आ अपना सब हुएँ के हुएँ रहि गेलियै। सएह कहै छै कि केकर किस्मत कखन चमक जाए कोई पता है नहीं चलै तो छै। कक्का। आ देखी, छोड़ा करोड़पति बनि गेलै, अपने सब ओतेक ओते रहि गेलियै हैं। तऽ दिन राति गारि दै छलियै, बात कहै छलियै, जकरा देख भगवान ताकि देलकै एक चोटी। ताकि देलकै, ताकि देलकै। चल ठीक है, इएह बहाने अपनो सबके उद्धार भऽ जेतै। हाँ, चलो ने ओकरा घरे, अपन अपन पाइ लऽ कऽ अबै छियै। हाँ, चल चल। चलो। चल चल। आइयो, अहाँ जे कहलियै ओकरा सबके 1.5 करोड़ रुपैआ, कतऽ से एलै 1.5 करोड़ रुपैआ? जखन से हम सुनलियै तखन से हमर माथे चकरा गेल। तू रे, तू तऽ और बीच में बाजि के डिस्टर्ब करै छलै। मतलब? गे, झूठ बाजलियै से हमरा 1.5 करोड़ रुपैआ मिल- झूठ बजलियै? हाँ। आइयो, झूठ बजनाइ अहाँ कहिया से सीख गेलियै? के जहिया से कर्जा लेनाइ सिखलियै तहिये से झूठो बजनाइ सीख गेलियै। बुझ। हाँ, बात करैया। तू जब बीच में टपर टपर बाजै छली से किया बाजै छली, आँय? ओ मोन ओनाहिते। और कहलियै एगो बात ये। की? हमर नैहर जे जा रहल छियै आ ओतऽ जे बाबू हमर पूछतै से किया एलही, तब हम की जवाब देबै? गे, तू आँय, की ओहि ला कर्जा के नहि डर से चिंता भागि कर। गेलियै? चिंता नहि कर। गे मैनेज कऽ लेबै हम तोरा बाबू से। अहाँ मैनेज कऽ लेबै? हाँ, तोरा कुछ नहीं बाजी के हो। ओनाहितो देखली नहीं, हम गाँव में घेर लेने छलो, अगर जे झूठ नहीं बाजतियै तो बुझै छी गोलरी छोड़ा दैतो दुनू ई प्राणी बात के। तो सही है। ताहि दुआरे एक चल एक चल मिसिया के छी यहाँ और मारते मारते यहाँ के तो छोड़ और बना देता। चल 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 चल, तोहर नैहरा चलि एलै। हे भगवान, सब कष्ट हमरे दऽ देलक। एगो बेटो दीते तऽ एगो सुख होइते। सम्पैत सब तऽ खूब देने यऽ, नहि देने यऽ से नहि कही, मगर रहै बिनु उदास रहैए। एगो बेटी देलक, ओकरो के शादी विवाह कऽ कऽ फ्री भऽ गेल छी। ओहो के आबै आबैके दू दू महीना पर आबैए। कहै छै रहै ला ओकरो, कहै छै हमरा टाइमे नहि यऽ। नमहानो छै से कहियो कहियो आबै छै आ कहियो अयबे नहि करै छै, चाहै छै आब एको महीना पर से। बाबूजी, हो आबि नमहान। गेलियै। आबि गेलियै? ए निके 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 निके। अरे कथी लए चिंता करै छथिन, गोर लगै छियै। निके रहू, निके रहू। आ गोर लगै छै बाबू। निके रहू दाइ, निके रहू। अरे जते काम धाम हेतै सबटा हम दुनू प्राणी हेबै। ए की कहू, तते परेशान रहै छी से नहि, हमर बाधो जेनाइ, हमर हर चीज केनाइ मे अकेला। हाँ, से तऽ बड परेशानी भऽ जाइत हेतै। आ घर सब नहि टेबै के रहै छै, धन धनाइत रहै छै खाली। हाँ, तें नहि एलियै हम सब। की झूठ का छियै? दाइ के कए दिन फोन करैत रहै छै, से एबे नहि करैत रहै छै जल्दी। बाबू अपना घर दुआर में रहै छियै तऽ केना मतलब घर दुआर छोड़ि के से चलि तऽ अबियै? तोरा तऽ मालूमे छौ कते अथी होइ छै दिक्कत। से तऽ होबे करतौ, एकटा बेटा पुतोहु नहि, खेनाइयो सब के टाइम टेबुल नहि कोइ बनायल करना- पार लागैत रहै। वएह तऽ कोइ करनाहर धरनाहर नहि। हम मैं तो मरे गेलै ने, एकोटा भाय भौजाइ जे तोरा कऽ धऽ कऽ देतौ। एगो राज के बात बुझलखिन हन? बताउ ने की नमा। कोइ हेबो है? नहि, अखन कोइ नहि। कहलियनि हम दुनू प्राणी जे एकाएक एलियै, कोन बात है से पता है? कोन बात? अरे हमरा 1.5 करोड़ के लॉटरी लगलै हन। 1.5 करोड़ के लॉटरी? हाँ। ये तब तब के अमीर बनि गेलियै। ये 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 सच तऽ बाजू ना, झूठ के बजै तऽ? अरे झूठ नहि बजबै तऽ रहै देतौ। आँय बुझलखिन, ताहि दुआरे चलि एलियै। एतेक लोक के केना आबि गेलियै? अरे लोके केना नहि एबै, चोरे चोरे एलियै, गाछिए गाछिए एलियै। ओ, चोरे चोरे लोक आबि गेलियै। हाँ, गाँव में रहितियै तऽ डाका पड़ि जेतै ने घर में। से तऽ सहिए बात कहै छियै। गोली बंदूक हमरा घर में चलि जाय तऽ हम ओहिसँ डर से भागि गेलहुँ अपन। के चलू ने घर में राखै छी प्रेम से। हाँ, घर से में कोइ नहि बुझतै। आब की कमी छै? हाँ हाँ, आराम से वही के दाइ, आब तऽ कोनो कमिए नहि छौ तोरा। हाँ, से तऽ 1.5 करोड़ कम भेलै? 1.5 करोड़ कम आब नहि जे भेलै। चाही से भऽ जेतौ। सही बात, जते गोर गहना चाहबै ओते गढ़ा ए सकै छी। शौक पूरा तऽ आब कोनो एना करबै कोदारि। कोइ हाथ पकड़े वाला नहि छै यार। हाँ, एना करबै बाबूजी, कोदारि लऽ के आ घरे में माटि खुनि के गाड़ि देबै। की इएह करबै, खद्दा खुनि देबै, एगो पेटी तो उएह में दऽ के पैक कऽ देबै। हाँ, आ धीरे धीरे निकाली तऽ। चलू रे, चलू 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 घरे चलू, घरे चलू। चल दाइ, चल। चलो। चलू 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 घरे। आओ आओ। अजू। हाँ काका। चल ना, आइ दुनू गोरा पैसा लऽ लेब की? हाँ चल ना, कनी बढ़ाइए के लऽ ले। बढ़ाइए के 50-50 हजार रुपया मांगे लेबै जे काम हेतै। है हमरो बेटी के विवाह में काम आबि जेतै पैसा। बौआ चुना लाल। ये चोरा पट्टी वाली है। चुना लाल रौ। कहाँ कोई बजे है काका? कतऽ गेलै सब, कतऽ गेलै बौआ चुना लाल? अरे बौआ राजू। हाँ। हमरा तऽ बुझाइ कहीं अंडरग्राउंड तऽ नहि भऽ गेलै। पैसा वाला एने भव सके या। हाँ, देखी ना, कनी घर में देखी ना। देखै छी काका। घर में हेतै। चुना लाल भैया। कतऽ गेलै ई दीदी? की बोला बौआ? ओ काका, घर में ताला मारल है, कोई नहीं है। ताला मारल है? हाँ। ओ बुझ पड़े है कि मार्केट गेल होतै शॉपिंग करे ला। अरे जकरा बा पैसा भऽ जाइत है ना तऽ उ सोचै छै कि अब रंग बिरंग के चीज खरीदू, अपन किस्मत बदलू, ताहि दुआरे दुनू प्राणी मार्केट गेल होतै। हाँ काका, सही बात कहै छै, बुझाइ गेल है तऽ मार्केटे ही दुनू। एक काम करै छी, छोड़, बाद में अबै छी की? ठीक है, चल। है ना? हाँ चल, बाद में आब। हाँ, बाद में आब। आधा एक घंटा के बाद आब, चल। हाँ हाँ हाँ, तब तऽ आबियो जेतै। हाँ। हाँ। चल। चल बौआ। अपने कहै छै सासुर, अरे कतऽसँ लोक दुखतर मारल सासुर से चलि आयल, देखबै पूरा सारा टेंशन एकदम दूर भऽ जाइ छै। एकदम पड़ल पड़ल 56 प्रकारके व्यंजन खेलक, आरामसँ पड़ल रहल। हाँ, किया ने आँय, अपना घर पर मुर्गा आनि कऽ चावल फेंक देलियै आ तब के भात तरकारी खा रहल छी, बड़ नीक लगैया। गै, महाजन वाला जे बार बार तगेदा करे लए आबै छलै तऽ मुर्गा चावल घटेतौ किनो नहि घटेतौ। आब तऽ देख टेंशन है एको रत्ती। भातो तरकारी खाइ छै तऽ एकदम जेना लागै छै आनंद से खा रहल छै। ओ सब ठीक है, लेकिन आइ ने काल्हि से जेबै ना आइ, तब तऽ आइ कर्जा मांगे ए, 10 साल के बाद जेबै तऽ 10 साल के बाद उ अनेरो मनसुखा बुढ़वा मरि जेतै। आँय? 10 साल उ के बाद की मांगला तब एतै? अच्छा, मनसुखा बुढ़ा मर जेतै, ओकर दादा अथी बेटा पोता? बेटा पोता के हम चिन्है छियै? अरे कहबै एतै मांगला, कहबै भाई ककरा से हम लेने चलियो? आँय, वो आदमी के ला तऽ मरल आदमी के कतऽ से लऽ के एबै? अच्छा। हाँ। से कहि देबै। आ रजुआ, रजू की कहबै? रजुआ? हाँ। ए, रजुआ के तऽ ओनाहितो अनेरो हवे विदेश के कारण वीजा बनल है। हाँ, ओ विदेश जे चलि जेतै तऽ ओकर बाप एतै मांगे ला तऽ ओकरा बाप के हम देबै? चिन्हो नहि दऽ सकै छियै। देखै छी हमहूँ। किया तऽ ओकरा बाप के चिन्हबे नहि करै छी हम। अच्छा, देखै छी कते दिन अहाँ हमरा नैहरमे रहै छी। हाँ, भात तरकारी खा कऽ हमरा कते शौक छल कि मुर्गा भात खैती, लेकिन नहि, आबि गेल कऽ तरकारी भात खाइ लए। अरे, तू अपना नैहर में बाबू के कही एहन बेटो। बाबू के? हाँ, कही। सही बात कहबै, बाबू के आनि अब दिअ। तक क्या दुनू परानी आराम से रहत। पाहुन, भेलै भोजन? नहीं, आपके हलवा होगा भोजन? आप तो ससुर जी ठके लिए एकदम। केहन दै सब्जी भात छै? केहन बढ़िआँ छै? एकदम बढ़िआँ बनल छै। अरे, ये सब से क्या होगा? इतना दिन पर बेटी जमे आया है, हैं? ओकरा लिए कुछ और अलग व्यवस्था रहना कथी? चाहिए। बोलिए ने, कथी? अरे, खस्सी के मांस हो, चाहे मुर्गा हो आ चाहे माछ हो, ये सब आनना चाहिए आपको। आब अकेला नहि रहै छलै तऽ अकेला नहि बनबै मे अथी होइत छलै, तें नहि आनैत रहै छलहुँ। है ना, करिए ना तो अब आ गया है ना आपका बेटी। हाँ। खस्सी का मांस मंगवाइए। ओहि लए की छै? आ सब गोरा खाएंगे अच्छा। आराम से। अच्छा, ओहो भऽ जेतै, ओहो भऽ जेतै, नहि छै से नहि। मंगवाइए। नहि तऽ पाइके की बात छै? पाइ तऽ हमरा अपने रहैया बहुत, तते खेनाहारे नहि यऽ कोइ अपन। दी दीजिए, दीजिए 1000 रुपया। ले दादा, तू मंगा लिहे। 1000 दऽ दियौ ना। आइ अपने से हम जेबै। ले, 1000 के जे हेतौ से। अरे, आन लीजिएगा तो पता। ओहि लए की छै? अच्छा, ठीक है, आनि लेबै। कहे हमरा हो गया। भऽ हमरा गया? हो गया, हाँ। जा। कहे बाबूजी। और खा लिया ने कनी। ओह, आब हमरा ई धस आब खस्सी के मांस हम गेबै कि ई खेबै? और बढ़िया बात छै। बाबूजी, कनि हाँ। एनिया एनिया। कहू ने, की बात? कहे बाबूजी। हाँ। अरे, जब खस्सी के मांस एबे करेगा तो एगो आप मंगवा लीजिए ना। ओहो भऽ जेतै, ओहि लए की छै? अथी अहाँ आबि गेलियै, कहि देलियै तऽ नहि हेतै? सब चीजके व्यवस्था होइ छै। जी हम मांस के साथ जब मारेंगे ना दू चार पैक कड़क वाला तो मिजाज टनटना जाए। ए, आधा मंगा लेबै तऽ इएहमे भऽ जेतै, बड़का मंगा लेबै एगो अधिया। एगो अधिया मंगा, मंगा। ठीक छै, भऽ जेतै, ओहि लए नहि छै। तो चलू ने, तो कतऽ मिले है तऽ लइए ने ले। तऽ उम्हरे अथी है। ओए। कहे की हाँ। अब खांसी का मांस आन के हाँ। अब भोजन सब दे के रखिए, हम कल आ रहे हैं बाबूजी साथे। कहाँ से? बाबूजी साथे जा रहे हैं किछ जाइ काज के में। मार्केट। जा, बुझलो अहाँके कतऽ जा रहल छी, बुझि गेलौ? अरे, सबटा तो पूछते रहते हैं आप। के माय गे माय, केहन ई मनसा भऽ गेलै बुझ। सासुर में आबि कऽ ससुरे साथ गेलै दारू पियला, कोनो नीक वाला बात है? लोग देखते तऽ हंसबो कहते, कहते ससुर जमाई एके साथ पी रहल है। बाबूजी। हाँ मामा। एगो बात कहियन हिनका। बोलिए ने। कहलियन, हिनका जे एते राजपाट है, ओहिके तऽ भगनाहार कोई है नहीं हिनकर। से तऽ अभी कोइ नहि छै। एको गो बेटो नहीं है हिनका जे ई राजपाट के भोगते, आँय? ओ, एगो दाइ छै अपन। एगो बेटी आ जमे, इएह दुइए गोरा या अहाँके की खानदान बात में। बाजैके, बाजू ने। हमर कहे के तात्पर्य कि जतेक राजपाट है हिनकर, सब हमरा नाम से करा देथिन। ई की बाजि रहल रहतै। छी? की? अहाँके तऽ अपने 1.5 करोड़ फसल हन, से कमिए नहि यऽ अहाँके। देखियौ, 1.5 करोड़ फसले, मान लियौ एक ए- ए- एक लेखे के, मान लियौ कि हमरा 1.5 करोड़ तऽ 1.5 करोड़ के जगह तऽ लगेबै। ई हमरा नामे अपन जमीन जथा कऽ दै छथिन तऽ एतऽ चाहै छी बड़ा सा फैक्ट्री खोलू आ ओहि फैक्ट्रीमे अहूँ रहि सकै छी, मुंशीके काज कऽ सकै छी, बुझलखिन? ताहि दुआरे हम चाहै छियै ई पूरा जमीन जथा राजपाट जतेक है, सब हमरा नाम से करा देथिन। अहाँके आ कमी आजाद रहथिन। अहाँ तऽ कमिए नहि, आब मगर हम अखन नहि लिखब। बुझियौ, बुझियौ। अखन हम नहि लिखब। किया, हमरा पर विश्वास नहि होइ छै हिनका? आँय, हमरा नहि छै 1.5 करोड़ रुपैआ, नहि विश्वास छै? नहि, अहाँ पर हमरा अखन तो शक बुझा रहल छै। शक बुझा रहल है? हँ। से किया? देखियौ, कोहैमे लागै छै हमरा देखा देब तो विश्वास आयत हमरा। मरबै हमरा तऽ बुझाइए सरबा ससुरबाके नहि चढ़लै एखन तक। पी पहिले तकर बाद तोरा पीठ पीठिन पीठिन पीठिन। आब तकर बाद की भेलनि? उल्टी भेलनि? बड हार्ड छै। हार्ड है। कहलियनि ससुर जी देखिन जते अपना सब पी रहल छियै। हँ। अच्छा कोइ कतहु नहि है, कोइ एको गो आदमियो नहि छै। नहि एखन तक कोइ नहि छै। ताहि दुआरे कहलियनि हँ। चुपचाप अपन जमीन जथा हमरा नामसँ लिखबा दो, नहि तऽ देखथिन सोझे लऽ जेबनि घिचले ने आ पोखरिमे जाकऽ हम फेंक देबै। भक ई की बाजि रहल छियै यौ? लिखा दिअ हमरा नाम से, एखन तक हम नहि लिख सकै छी से कहि दै छी। पिसा देखा पीट के लिखता हथिन? नहि हम नहि लिख सकियै। नहि लिखबै? उठ उठ उठ। एना नहि लिखबी तऽ एना लिखबी साला। एखन के हम के आ नहि अपन जमीन जथा कऽ अहाँके कहै छी हमरा कम अहाँके 1.5 गुना फसल यऽ तब हमरा से बगल दारू ले आ मीट ले बगल से से कहू। आउ पहिले। एते मक्खी चूस छी सब पैसा दी देलहुँ। हाथ बैस बैस। लिख सकथिन कि नहि? नहि हम नहि लिख सकैत। सोझे टाइगर लऽ कऽ हिनका नहीं नहीं हम नहीं लिख। नहीं नहीं। टाइगर निकालिए निकालिए, सोझे गजारि देब अखन ते साला। लिखतथिन कि नहि जमीन जथा हमरा नाम से? नहीं हम नहीं लिखेंगे किछु भी देखै नहीं। जा लिखतथिन कि नहि? लिखतथिन कि नहि? लिखतथिन जल्दी हाँ कहि देथिन। हम नहीं लिखेंगे। केने गेल? कहाँ कहाँ जाइ? हाय हाय सुनै जा कहाँ भागल भागल कहाँ? नहीं लिखेंगे कभी नहीं लिखेंगे। सावधान। जय जय। हमरो घर वाला बड़ जिलोभा, एकर जी चटर पटर करत रहे मांस मीट खाइ ले। कहत आइ अतै आबि के कहलकै हमर बाबू के कि ससुर जी मीट मंगाउ ना मीट। बाबू हमर कहलकै ठीक है ल। हमरा कहलकै ले बेटी आनि कऽ बना दे। आ मीट आनि लेलियै या आ प्याज त्याज काटि सब मर मसाला तैयार करि लै छियै, तकर बाद चढ़ेबै आ नीकसँ बना देबै। हमर बाबुओ खेतै आ ओहो खेतै, अपन खेतै दुनू कोइ मिल कऽ। लेकिन एकटा बात है, एकटा बातके हमरा हमेशा डर लगल यऽ, भले नैहरमे छी ताहिसँ की, लेकिन हमेशा डर रहैया कि कहीं कर्जा वाला नहि आबि जाय। अगर कर्जा वाला जे आबि जेतै तऽ बड्ड बेइज्जती करतै, बड्ड बेइज्जती। आँय केना करब? केना ने बेइज्जती करब? बेइज्जती तऽ करबे करब तोरी के। ई ई ई सब ई सब छुप छुपा के भाग जेबै तऽ ई तऽ पूछैत पूछैत लोग सबसे यहाँ पर पहुँचलहुँ हँ हम सब। पूछैत पूछैत पहुँच गेलखिन। हाँ 1.5 करोड़ के पार्टी लिए ला, पार्टी नहीं देबै? पार्टी हाँ पार्टी देबै। अखन तऽ मीट आनलियै, बना रहल छी, खा के जियथिन। चुप चुप करू। खा के दियाथिन? 1.5 करोड़ मिले कह कि तुम साहब बन कते ठकबै अहाँ सब? ये कते ठकबै सिखाउ ने। हमरा किया कहै छी? हम थोड़े नहि ने ठकै छियै, हमर घर वाला ठकै छै तऽ हम कथी करियै? आँय घर वाला ठके हन आ घर वाली ठके हन। ठीक छी अहाँ एक पैसा के डर से कर्जा के डर से ससुरा छोड़ के नहर में आबि कऽ अथी पार्टी मनबै छी, माछ मछली खाए है। अरे हमर घर वाला हमरा लऽ के एलखिन, हम अपने मन से नहीं एलियै। हम तऽ कहै छलियै अपने घर पर रहब आ से हमर घर वाला लऽ के चलि एलखिन तऽ हम की करू? आँय किछु नहि, आब हम बहाना सुनब। पैसा हमरा दिअ अभी, हम लऽ के जाब। अभी के अभी हमरो से कहि पैसा देलहुँ चाही। हन। दुकान के खा लेने है आ भागल फिरे गाम से ओहि गाम। अरे तो हम कहाँ से दिए? जे भी देते तो हमर घर वाला नहीं देता है। आँय घर वाला देतै। बाबू की कहियौ तऽ तोरा की भेला? हमरा गहूम खेत में लऽ गेल छलै नमहर। गहूम खेत में? हाँ। तो पिए ला गैस लऽ नहीं जेता, पिए पीबा तऽ बढ़िया ना भने तो हम पियैत की रहब। कहै छलौ बच्ची ने, तो हम की कहै छलौ जमीन लिख दे पूरा। हमर घर वाला कहै छला तोरा से जमीन लिख देला सबटा। ई के छियै? ओ के छियै? हमर बाबू छथिन, हमर बाबू। ओ चुना ललवा के ससुर छियै? हाँ, ओकरे ससुर है। आ तोरा भाई 1.5 करोड़ फसल से की केली? हमरा क्या के लिख दिला जमीन? ओ बाप। बाप के आलुआ, 1.5 करोड़ फसलै, बहाना बना के झूठ फसक कर कह के हमरो सबके कहलक कि हम डेढ़ कहले करोड़ की फसलै हन। हम कहले कि नहीं लिखबै तो कहलकै चक्कू मारि देबो। छक्को मारि देबै। हो तने उठा उठा पटक लग से हाथ से पाजी। जमीन जिते कर तोरा मारि देतौ, वो तेहन भऽ गेलै। पर तोरी बहन। काका, मारि लगबो ने करले कोने है। रे बउआ, किया नेप चुआबै छै? अभी मार लेने लगलो हन, मार लगला बाकी छौ एखन। अगर नेप नहीं चुआ, नहीं चुआ, नहीं चुआ, पैसा देबहिन कि नहीं देबहिन? काका, हम तऽ कहै छै बाँस लऽ कभी हम ला एकरा के पेश बाँस। या दैये देलको ओकर घरवाली। आप नहीं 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 नहीं। पैसा देबह कि नहि? बन्ने तोड़ के बन्ने मारबो। बन्ने मार। बन्ने पैसा टांग देबह हाथ कि के नहि? तोड़ हमर दियौ। बाबू के जान पर मारि गेलै। यहाँ की हम छी निर्लज बेलज, लाज नहि होय हमर बाबू के जमीन लिखेबै, हमर बाबू के मारबै चाकू के? कामन छियै निर्लज, हमर बाबू कभी कहलक। हम नहीं जाने। बाबूजी, हम तऽ गाड़ी ओनिया छूटि गेलै बाबूजी। सीधे काटि देबो, कटवा देबो नीचा से तकरा पार। मार दिया घर से, बिना घर वाला के रहब हम, बिना घरे वाला के। ए, अहाँ सब छोड़बो तऽ पहिले हमरा आरके पैसा की ला। लेबै? यो सरकार, ई तेहन फरोडबा इंसान है, तेहन फरोडबा की कहलक, कक्का 1.5 करोड़ लगले हन, हमरा झाड़ के पेड़ पर चढ़ा देलक सीधा। आ हमहूँ तेहने एकरा बात में आके चढ़ि गेलू। हाँ, सपना देखे लगलू। बाप रे बाप, लोग सब कहलक कि तऽ महाई ठकहर है, किछु नहि, भागल वहाँ से घर छोड़ के अहाँ लग बस अयलहुँ। तऽ नहि हमरा कहलक हन 1.5 करोड़ फसल हन आ तब हमरा धमकी दै छै, जमीन नहि लिखबै तऽ चक्कू मारि के मारि देबो दारू पिया के। केहन ससुरे के- जमाना, ससुरे के चक्कू मारते। ससुरे के मारने रे, अरे पैसा कहलिया लो भैया। ससुर। पैसा देबह कि नहि? काका, कहलिया ते तू सब तऽ की करे लए आयल हब? हम तऽ आबिए वाला छलियै पैसा लऽ के। तोरा अथी बारात निकाले ला एलियौ, सहनाई बजा के लऽ जेबो टांग आ के ओहि सब- डोली में। ओहि सबके की जाय? डोली डोली में रह के फट्ठा देबा कि हमरा गोर लगै छियै, गोर लगै छियै, गोर लगै छियै। टांग हाथ तोड़े देबा तऽ हम कतऽ से तोहर पैसा सधेबा? अगर सजा के टांग के लऽ जाओ तो बान्हि के राखब अपन। राजू मुँह की जाके ढाका। बाबू, रस्सी, आब ए, की रस्सी। करबह? ओहने जब भऽ गेलै तऽ की करबह? कनि बचा लह आ हिनका सबसे तो यहाँ बात कऽ लह ने, कह ने कुछो। एहन विश्वास पर हम की बचैये? बाबू, जे मारे के केहनो चाकू तकरा पास केहनो के ह हम तऽ करी। तोहर बेटी के सोहाग केहनो ह, बचा लह। बाबूजी, बाबूजी, हम इनकर दमाद। अहाँ तऽ भाइये चलो हमरा लग से, अहाँ एहन कसाई तऽ कोइ नहि। बुझ कहल या काका, हम तोर पाइ दऽ देबा, दऽ ना देबा। तोरा बात पे विश्वास न होइ छै राजू, तोरा बात पे विश्वास नहि करी। दै के रही तऽ अपने गाँव में रहती, अपने गाँव में काम धंधा करती, अपने गाँव में हमरा लऽ कऽ अपना घर से आबि कऽ हमर नैहर में नहि बैसती। हम रहै लए कहाँ एलियै? चलू अपने गाँव, हम ससुर क्रिया खाइ छी, हम तोर एक एकटा रुपैआ कमा के हम तोरा बात पे हमरा पैसा के हमरा विश्वास नहि होइ छै। हमर क्रिया अभी अभी दे, पैसा अभी लाबह। का बिला। अभी के अभी पैसा लेबह। छोड़बो तोरा हम? दऽ देबा काका, दऽ देबा, कमा के हम दऽ देबा। देबा देबा महादेवा, हम नहि जानै छियै, हमरा भिला। बाबूजी, ई गारंटर बनि जइयौ ने, गारंटर बनि। हमरा दऽ देबै ने अहाँ? हँ, अहाँके हम कहब। सधा देबै ने पक्का? अहाँ सधा देबै। महाजन, एक महीना के टाइम दियौ, हम दऽ देब। एक साल के तो पहले का टाइम दो देन छै, अहाँ एक बस महीना के लै छी। आखिरी बेर, किया कि हमर बाबू एहि बेर कहै छथिन। अगर हम नहि देबै ने तऽ हमर ससुर जी। हमर बाबू छै ने। अहाँ देबै ने? अहाँ गारंटी लै छियै? हाँ, हाँ। पक्का? हाँ, पक्का। देखू, अहाँके कहला अनुसार मे एकरा हम छोड़ै छियै, नहि तऽ सरबा के हम चरसा टाइम लितियै एकरा हम सरसा। हम दऽ देब। चलू तऽ। हाँ हाँ हाँ। महाराजू। राजू, आ तोरा चल। चल चल। चल। आ फेन बाद में नहि देता तब? हम ले लू ने गारंटी, आब की अपना अपना हमर बात। बाबू कहला ने दऽ देत, दऽ देत हमर बाबू। ठीक एक, यऽ। एक महीना एक दिन बाद अबै छियै, चल। बकैस देलियौ हम, जो छौ हाँ। तोहर जान बचा लेलको। चल। चला। चल बुआ। कते दिन झूठ फूस बजबा, कते दिन? आ हमरे घर बाबू कमाइ के लाज कथी भऽ जाइ छै? हमरे बाबू के जान ले पतिन गेलै। कते हम भऽ गेलै निर्लज्जा पति धानी कहि के, बेशर्मा नहि तन आँय, भने मारि दितै, भने मारि दितै सब मिल कऽ। खाली कर्जा लेनाइ होइ छै, खाली कर्जा। कर्जा लेना जो नहीं है। दाइ, तू हमरा दा तू हमरा कहाँ कहै छलियै एते दिन? ओ बाबू की कहियो ई मर्दवा से नहीं गेले कमाई खटा में सके नहीं आ कर्जा बियाम ल ल के घर चलबै छले जे कुछ कम पड़ छले घर में कर्जा उठा के आनै छले फटक से ल के चले छले घर में। तोरो खाइबे तऽ नीक लागै छौ, रंग बिरंग के खाइबे। समझावे छलिए हमर बात माने तब ना। समझाबै छलियै। माने तब ना। आब आब बात जान मानि पर गेलियै। पड़ल ना। आब बात मानि गेलियै। यौ जे कर्जा वाला दैला जाने त असुल होला जाने हो। सही बात कही। जान ल के असुल लेत घर पर के चार उजार लेत। ठीके बात करी। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? सही बात ने हमर कनिया कहलखुन। आँय यौ, कर्जा वाला के डर से कते दिन अहाँ नैहर सासुर करैत रहबै? आँय कतऽ अहाँ भागि के जेबै? दिल्ली चाहे किया नहि चलि जाउ, बम्बई किया नहि चलि जइयौ, लेकिन कर्जा वाला दै जाने है तऽ असुलियो जाने है। जतऽ भी जेबै ओतऽ खिंघारि के कर्जा असुले लेत। आँय कर्जा बड़ खराब यौ। कर्जा सब लै छी तऽ बेर बेगरता पड़ली, मर मर्जेंसी पड़ली, ई नहि शख मना पूरा करैके रहैया, ई चीज नहि है, ओ चीज नहि है, आइ मुर्गे खायब तऽ कर्जा उठा के लऽ जाउ, तेहन काम कखनो नहि करब। नहि तऽ देखलियै हमरा सासुरमे आबिके बेइज्जती केलकै कर्जावला, तऽ नहि तऽ अहूँ सबके बेइज्जती कऽ देत कतहु जाके।